Steel, steel. आजुक एहि गरिमामय समारोहमे, छठम धीरज प्रतिभा सम्मान समारोहमे अपने समस्त कर देते हैं। सम्मानित अतिथि गणके मैथिल समन्वय समिति परिवार के दिससँ हार्दिक स्वागत और अभिनंदन करैत प्रसन्नता व्यक्त कऽ रहल छी। आजुक एहि सम्मान समारोहक मुख्य अतिथि श्रीयुत प्रताप इलहपकड़ जी, विशिष्ट अतिथि पूज्यवर बाबूजी नित्यानंद झा जी, पूज्यवर बाबूजी विवेकानंद जी, श्री कुमार हेमंत सिंह जी एवं मैथिल समन्वय समिति के यशस्वी संरक्षक परमादरणीय डॉक्टर संदीप झा जी जयपुरिया जी, संगहि उपस्थित जे श्रेष्ठ जन छियो, हुनका वंदन करै छी, अभिनंदन करै। प्रतिभागी छात्र छात्रा जे 10वीं 12वीं कक्षा में एहि समारोह में उपस्थित भेलहुँ हँ, हुनका स्वागत करै। दू शब्द ई कहब जे सम्मान समारोह, धीरज प्रतिभा सम्मान समारोह 2017 में मैथिल समन्वय समिति के संस्थापक संयोजक परमादर डॉक्टर संयोजक धीरज बाबू के मधुर स्मृति में मैथिल समन्वय समिति आयोजित करैत आबि रहल अछि। यह श्री कच्छ देशीय सारस्वत ब्राह्मणवाड़ी की प्रेक्षागृह जीवंत उदाहरण अछि जे 2017 में, 2018 में और 2019 में एहि प्रेक्षागृह में, सभागार में हमरा लोकनि पहिल, दोसर और तेसर धीरज प्रतिभा सम्मान समारोह आयोजित कयलहुँ। 2020 और 2021 कोरोना के जे विश्व में एक संक्रमण, भयावह संक्रमण के रूप में समस्त मानव समाज के अपना आगोश में लऽ लेने छल, ओहू में एहन भयावह और विशाल समयों में मैथिल समन्वय समिति ऑनलाइन के माध्यम में 2020 और 2021 में धीरज प्रतिभा सम्मान समारोह समाजक सहयोग से और बहुत उत्साहपूर्वक छात्र छात्रा सम्मिलित हो गए एहि आयोजन के 2020 और 21 में ओ लोकनि सहभागी भेला और मैथिल समन्वय समिति ओहि बच्चा के, 10वीं और 12वीं कक्षा के बच्चा के अभिनंदन कयल। हमरा कहे के मतलब, मैथिल समन्वय समिति समाजक संगठन अछि। ई संगठन अपन स्थापना के समय से सामाजिक सरोकार से संबंधित समाजक बीच एक समरसता, सबके एक संग अनबाक प्रबल प्रयासक संग अपन अभियान प्रारंभ कयलक। अनेको कार्यक्रम होइत रहल। आइ